हेलो सर सब नमस्कार। और अहाँ सबके जे देखै छियै कि कल्याणपुर नगरपालिका 12 बेल्हा गाँव में आयल छलियै अंडा के मूड़न में, और वही के मूड़न के जे चढ़ाना बनाना छलै जे हंसी और बना रहल छी। कनी हमरो वीडियो देखाओ, हमरो देखाओ केना है यौ सर, केना है बनबे में दिक्कत हो ना? नहीं अहाँ सबके जरूर आए निमंत्रण भेला हमरा तरफ से 2081 साल 3 महीना 10 गते धन्यवाद और बाकी यहाँ सबके देखाए हम आगार के तब तक के